50 बाजी कोन के चप्पल ये मोर। हमर चप्पल है। अहाँके कहने छी साइड में चप्पल धर, तऽ खाली मुँहे पर गेट के मुँह में धरे तऽ नहि नीक होइ है। कते गरमायल रहै छी हम कभी तो नीक से बजू। हाँ, हम खौलल चाय छी तऽ हरदम गरमायल रहै छी। अहाँके माथा तऽ बड़ ठंडा रहै छी, कूलिंग एसी जकाँ। आइ कुछ नया स्पेशल खाना बनाओ, स्पेशल खाए के मन करी। स्पेशल खाइ? स्पेशल कथी स्पेशल है? हाथ काट दू, हैंड पीस खाए पकौड़ी बना के, ओइसे स्पेशल कथी होय? कहाँ कुछ कहली, कहली खाने स्पेशल बनबो। हमरा तो अपने माथा दुखाय है, देह में तनको लस्सी नहीं त थकान बुझाय, हम कथी कहू? हमरा बते कुछ नहीं होते, माय के कहू। बाप रे बाप रे बौआ, रे वही अच्छे हे सुन। हाँ। सुन बेटा, मामा अबै हो बुझला ही, कनिका नीमन नीमन चीज तरुआ बघरुआ छतर। कथी भेलै? कथी भेलै? कथी भेलै? कथी हो जा? कथी तरुआ? पानी ला ना पानी। पकड़ ले त। कथी भेला कनिया? है नहीं हार काठ ओहन है आ पूरा देह फोकला है, कथी होइया? पानी ला ले। सोचलिए या जे कनिया हाथ के खाना पीना खते हमर भाई, अब अपने बनबऽ पड़ते, जो घर लग। माय गे। हाँ। भोरे से कई देह में दम नहीं लगे, माथा दुखाई और ऊपर से तू सुना देलिए जे मेहमान अबी। तऽ कथी नहीं सुनबियै? ठीक है, उठबही जो आराम करबही ग, बीपी होतै लो भऽ गेल, केहन लो वाली है कि जान गेल। अहिके कोन दने जियै? सगरे नया नया घर बनलै से समझे नहि अबै है। एगो ओहि दने रास्ता है तऽ एगो ओहि दने। कते बढ़िया पहिले ओहि दने जाइ छली तऽ जल्दिए पुगि जाइ छलियै। कोन दने जियै? केकरो देखबो नहि करै छी, केकरा से पुछियै कि हमर बहिन के घर कोन है? कहाँ केकरो देखबो करै छियै? ए बुआ, ए सुन ना, कहलियो हमर बहिन के घर कोन है? कोन बहिन तोरा? रे बौआ, हमर बहिन देखे में 5 हाथ के है, मोटे मोटे है आ बड़का बड़का टिकली लगबे है आ केस बड़ी बड़ी है। एहि गांव में बहुते मोटे मोटे है आ बड़का बड़का टुकली लगावे है। हे कह ना बौआ रे, हमर बहिन के घर कोन है? तो नाम कहबा तब ना। केना कहिए अपने बहिन के कि कलकतिया वाली के घर कोन है? रे बौआ रे, बात बुझ ना, देखे में सुंदर है हमर बहिन, कह ना ओकर घर कोन है? ओ छौड़ा भा के बुढ़वा के जिस कहबी आ तू बुढ़वा भा के हमरा जिस कहबी छौ। ए तार तोरा हम केना जिस कहबो रे? लंबा है हमर बहिन देखे में। एहि गांव में सब लंबा है, केओ एते टा के न है। आर कहि के तू हमर बहिन के तू बेइज्जती कर छी आय? तू बुढ़वा भा के हमरा केना जिस कहबी छौ? तोरा हम केना जिस कहबो आय? तोरा आर कहि के तोरा कहै छौ हमर बहिन के घर। हाँ भैया, भैया गए मार करै छा, गोर लगै छा भैया। हाँ, की भेला? जब धिया पुता समझ के तू हमरा केना पीटी छौ? अरे छोरा, चरसा बिगाड़ देब, हमर भैया है तो इससे नहीं कही कि कलकतिया वाली के घर कौन है, ई कही लंबे लंबे है, मोटगर है, टुकली सटने से खाली कही। तार बुझाइ ने हा, देख हमर बहिन टिकली सटने, बड़का लंबे लंबे है, मोट है कि नहीं? आ तू नाम कहबा त कथी होते? रे जो ना भ गेलै बूढ़ पुरान है। आहो भैया, तहूँ लेकिन युग में भूर करै छा। हमर नाम नहीं भेलो कहल तहन अपन भैगुनो के नाम नहीं कहल कहल हो। केना? कहतह ने अठीबा के घर जायब तऽ भऽ गेलै ने। हाँ, एगो बात कह। हाँ। तू सबके जे सामने में जाके पास जे गोर लागि लै छी। या तऽ जेठ छा तऽ गोर नहीं लगियो। हमरा अपने आप लाज होइए। ओहिना तोरा सब दिना लाज रह। चल ओते दिन पर एला हा बिसरि गेला। केना बिसरबो आइ गए? हाँ। रोड तऽ पहिले ओहि मुँहे छलै ने। हाँ, ओहि मुँहे छलैया, वो रोड कोरायल है, रोड बनै है ना। हाँ। ताहि दुआरे एरिये एरिया कते खुरपेरिया रोड है, एहि बाटे हम सब जाय आबि करै छी। ताहि दुआरे तऽ तोहर घर के हमरा था पता नहीं हाँ चलै तऽ छलै। ये है रोड है, आब ध्यान से देख। मर जा गे, अब हम नहीं जीबे। आराम किनको नहीं भेलिए? नहीं यौ। किनको आराम नहीं भेलिए? नहीं, कथी हम नाटक करै छियै? तो माथा दुखाया एते बेस के नहीं बाजू, ये पानी पी लिए। जा जा जा। अरे कनिया के मन ठीक नहीं भेलै यार। कहाँ ठीक भेलिए, माथा दुखाइते है। बैठे ने रही ना, कहलू आराम करबा वाला केना होते की। आइ गे बौआ। हाँ। कनिया के कथी भेलै? की कहियो भैया, कनिया के माथा दुखाई, कहलिए आराम करला तऽ छड़ा बैठे नहीं है ओकरा। हम कते दिन के बाद एलिए, हम कहलिए कनिया हाथ के निमन निमन सामान सब खैतिए बनैते तऽ। चिंता नहीं कर, कनिया नहीं बनैते ना, हम 6 तरुआ 9 भुजवा करै छियै। कहू माय। हाँ। जेना बांस फाड़े है ना, हाँ, तेनाहिते माथा फाड़ने जाए। रे छड़ा, एगो दबिया दऽ दही ना, बत्ती बनाइए लेते दिमाग के। तब के कॉमेडी सुझाई हो। है जो ना घर ने आराम कर ना भाई। करब, मामा एलो लाज शरम तऽ एबे ने कर, उठि कऽ कनिका गोरो लागि ली। गोर लगै छी। खुशी रह। हे मामा, अभी माफ करब, ठीक जब भऽ जायब ना तऽ 56 व्यंजन 84 व्यंजन खियाए। नहीं कोनो बात कन्या, जा घर में आराम कर। हट जा, छुआ जती। जा जा जा। बैठा भैया। हो हे, कथी कहिया, भोरे सँ छलिया कहने जे निमन निमन तरुआ करते, बघरुआ कर, माथा दुखाइ लगलै। आब की करबी, घर के काम काज करे बेसी ने, ताहि दुआरे माथा दुखाइ। तू कथी करते, हम बना दै छियै। जो बना। गई दैया गई हे, लेकिन भौजी ओ बड़े भारी केना घिउरा पठेलकै या। अपने खेत में छलै, ताहि दुआरे कहलकै तोड़ि के भेज। ठीक है, हम तुरंते बनबै छी घिउरा के तरुआ। ठीक है, पहिले चाय बना दे तब कब बनबियै। चाय पीबह? हाँ। रे छौरा रे, दूध लाबि दही। या बनबै छी। जहिया से ई गोरकी भेलै, सब दिन अपने घरे बर्थडे मनबै छी। एहि बेर चल आ फूलो ये मनेब। आइए माई, एको रत्ती लाज विचार नहीं होइए? आइ एहि बच्चा के लऽ के अहाँ बेटी चाटी के घरे जेबी बर्थडे मनबला, ई नीक बात है? देख, तू सब चुपचाप रह। फूला हमर जेठकी बेटी है आ ओकरा घरे अचानक चलि जेबी आ बर्थडे मनेबी तऽ कते खुश भऽ जेतै, कहै तू सब। माय, किनका ई बेसी नहि भऽ गेल? आ ए भौजी, कथी भेल अहाँके? आ माय, कथी बेसी बजि देलकै? कोइ तऽ पहिने कथी छै, हमर बहिन के बर्थडे अपन दीदी जाके मनेबै तऽ कते बढ़िया होतै। हे, ते चल न बा, चलि लेली लगे में है। तू सब कते चल, घंघोर चल, करे रहै छै। चल चल। जल्दी। हमरा जे अहाँ सब पता रहतियै नहि से बर्थडे मनबला जे फूलो घरे जैतै तऽ नहिरा रहितियै भाई के। देखली, एतऽ मे कहैत रहै छी हमही झगड़ा करै छी। हम क्या न गेलियो। या फर है, या फर है, या फर है, अब नक्शा नेपाल में या फर है। कथी के ऑफर है? नहीं बुझलियै? नक्शा नेपाल प्राइवेट लिमिटेड में 50 लाख या 50 लाख से ऊपर के जमीन के खरीदारी केला पर सोना के सिक्का आ वैसे नीचा के खरीदारी केला पर चांदी के सिक्का ऑफर है। हाय, जमीन आ सोनो चांदी से हो? हाँ। कलकतिया वाली। हाँ। बड नीक अहाँ जानकारी देलियै ग। आब हम देरी नहि करबै, जाइ छियै जमीन किनबै आ सोना चांदी सेहो लेबै। आ एगो बात याद राख, ई ऑफर की ना हाँ। गणेश चतुर्दशी से लऽ कऽ छठि के पारण दिन तक मात्र है। ताहि दुआरे देरी नहि करू, फटाक सनी जाउ आ जमीन कीनू, सोना चानी जमकाउ। देखू, जेबै। हाँ। लेकिन एकर कोनो संपर्क नंबर दू ना, जानकारी। दूर जाओ, नेपाल सरकार द्वारा मान्यता प्राप्त कंपनी है नक्शा नेपाल। हाँ। जो मुरली चौक पर है, जनकपुर उप महानगर पालिका वार्ड नंबर 4 में। हाँ। कॉन्टैक्ट नंबर 9709047524। ईमो व्हाट्सएप के लागी 9852044451। जाओ जल्दी से, यहाँ के सपना करे साकार नक्शा नेपाल। आब जाइ छियै घरे, बैंक से रुपया निकालबै, जब जमीन किला चलि जेबै, कैला कि सोना चांदी लैके है ने। हाँ, ये ऑफर है, ये ऑफर है, ये ऑफर है। गै दीदी। गै फूला बेटी। दीदी। दीदी। कहाँ सुने हो? घरे नहीं छे? भैया, खाना पीना केहन लगलो? बहुत नीक छलौ हँ खाना। हाँ, हाथ काम करऽ के छूटि गेल है ना। दीदी, आ जा गै। देख सकाय देखी गे, माथा छलै दुखात, के एलै? एकरा कथी भेलियै? रे दौड़ा, देखी ना के एलै। जा। चलू तऽ। दीदी। गइयो आबैत होतै। दीदी, गिफ्ट आराम से। दीदी, गोर लागै छी। खुशी रहू। दूध कटुआ बच्चा जकाँ केना एना बकै छी? गे माय गे, बे गे भाई, कते बड़का भइली गे बौआ। आ एकटा बात गे माय, तू सब गोरा एली हमरा सरप्राइज दिएला। हाँ। गे माय गे, की कोनो बात हो? बात है तब ने एलियो गा। गोरकी के बर्थडे हो तो यहाँ मनबेला तोरा घर एलियो गा। गोरकी के? हाँ। ये हैप्पी बर्थडे टू you गोरकी। तू चिंता नहीं कर माय, गोरकी के बर्थडे है ना, या धूमधाम से सेलिब्रेशन बर्थडे मनेबै। 5 किलो मुर्गा लेबै, हां, ओके हम रोस्ट मसाला धके एकदम मस्त बनेबै। तकर बाद हैप्पी बर्थडे टू you वाला कार्ड लेबै, फुकना बैलून सब लाबि के आ दीदी के? हंगामा करबै। त डीजे नहीं मंगेलियै? ए! हां, डीजे। ए नेता का तोरा तऽ माथा दुखाइ है। कथी गम्या आगे तोरा मन खराब छला हे बंटी एकटा हम मेजबान बनि के एलियै घर में तऽ अहाँ बेटी के माथा दुखाय लागल। अहाँ जे पूरा बापते जे उठि के आयल छियै तऽ अहाँ बेटी के अभी माथा ठीक भऽ गेलै। हे हमरा सब दिया नहीं कहू बुझली ओकरा जे कह के हवा से कहू सब गोरा नहीं कहियो अहाँ कहियो मात्रे कैला यहाँ आयल नहीं छियै जबरदस्ती लऽ के आयल है बुढ़िया। तो कोई बात नहीं आब ने मन ठीक हो गेल ना। हाँ, रोस्ट बनतै, हाँ, केक आनतै सजतै ना आ नचबो करबै। आब अहाँ एते कहै छी तऽ नाचि लेबै कनिका। अगे गधा छिलका मारबा मुंह पर थापर से कोई नहीं काम देतो तोरा। बैदैया आय गे बंठी या केहन छै समधिनी कहत लाज होइया केहन जन्मैने छै। हमरा कुटुम्ब के स्वागत दे नै आ तोरा पर सब प्राणी के स्वागत चुपचाप निकलैया सा। हे अहाँ के दूरा पर आयल छी ने तऽ कनिका इज्जत से बात करू बुझलिए। या गया हौ जीजा हौ इनका माय के समझाबो ना। कथी समझ हाय कथी निकलै से गोरकी कान गोरकी बर्थडे मनबैया अपना घर में नहीं जुरी हवा। ओना केला बोझ छी। ए, ठोठरी पकड़ के देबौ हम। अपन जे काम रहै है तऽ केना हल हल कर दल कल एले आ हमर भैया आइला कोई खाना नहीं बनल के माथा दुखाइया। निकल है निकलू लाज है कोई को तऽ निकल जा। हे अहाँ के बात सुन के देखियो हमर बच्चा कत कोनी हेबे लाज बीज नहीं होय अगर धिया पुता के ए, ए ए मर्दानी में मर्दानी में आ तो चुपे रहो। हे आज ने हमरा दूरा पर सुत करना पड़े। ए नहीं जाबै कोनो जरूरी नहीं। कैला ए, जेतै, चुप जा। मोबाइल निकल से। जा, निकल। चकुंदर बेटी के कथा लगै छियै सब दिन जिंदगी भरि रखबै। चा माय चा। बेटी ये वो फेरो अहूँ जेबै? नहीं लेकिन अहाँ बड़ घर खराब कैली। कथी खराब केलकै? आय कनिको दिमाग लगबै छह? हमर कुटुम्ब के इज्जत नहीं तऽ तोरा कुटुम्ब के इज्जत नहीं। जा हे बुआ हे कैला आब ओते पिता गेली ग। आब कनिया जे ओना केलकै तऽ तूहो ओकरे जकाँ करबिही। दिमाग कनिको नहि। मेजबान सब जे आयल छौ कैला ओकरा के भगा देली ग। आ जेहने एलै तेहने बजा दही बर्थडे मना दे अपन चलि जाइत रहतै खुशी खुशी। हे अहाँके कते नीक सोच है। हम कनिका काम करे दुआरे एते लाथ कैली एते बहाना बनेली वास्तव में हम गलती कैली। तऽ याद राख हर एक कर कुटुम्ब घर के लागी बराबर होई। ए बजा के बजा बजा ले। जो ना बजा दही ना। जो बजा ले। जो ना जा दिमाग है हाँ। कथी खाए हम अखन बना।